भाभी यौ, यौ भाभी, अरे मेला नहि जेबै देखै लए? भाजी तब ने जेबै। अरे मेला खूब बढ़िया लागलै, चलू ने देखै लए। भाजी कावल दियौ ने। भाई जेतै तब जेबै। अरे देखै छियौ बहुत बड़ा फुस फुस कए रहल छै रे। आय अरे भौजी से बात कर ले तऽ कोनो बड़का बात भला? भौजी से बात कर लिए ना, तोरा के कहलको तऽ आबै लए बिना पूछल? किया भौजी? जो जो जो, नहीं नहीं नहीं, जो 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 बिना पूछल नहीं एबी। जब तक नहीं कहबो आवे के लिए तब तक नहीं एबी। की छियै धर्मशाला छियै, जे मोन जे छोड़ा घुसि गेलै अगना घुसि गेलै चलि एलै। अरे तो बाप के जाके कहबो जो। ठीके छै भैया, आब हम नहीं भोगा। आ पापा एना बता, हाँ ई देखै नहीं रह। की करबा दिया? एना बन एना बन। हाँ तू छोड़ा जखन एलो रहे की बात करे रहो? हाँ अगर हम बार बार कहै छियै कि बिना पूछल केकरो नहीं दिए घर में आबे के लिए। की करबा दिया रे भोजन रहै। उ जमाना नहीं छै आब दियर भोजाय के, जमाना खराब भए गेलै। बिना पूछल कोई हमर अगना घर नहीं अयतै, समझल? की कहलियै? बिना पूछल कोई हमर अगना घर नहीं अयतै। ठीके छै, समझा देबै। और अहूँके कहै छी, अहाँ जे हँसि हँसि कऽ बात करै रहियै, आँय समझै छी कुछो इज्जत प्रतिष्ठा के नहीं? हाँ ठीक छै, नहीं हंसबै, नहीं बोलबै, ककरो से बात नहीं करबै। हाँ बिना पूछल हमर कोई अगना नहीं आना चाहिए, नहीं ते नहीं कोनो लड़का से अहाँ बात करबै। ठीक छै, नहीं करबै। आ नहीं मानबै हम यहाँ के छोड़ देतौ। नहीं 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 करबै। हाँ समझा देलो यार, अगर नहीं हमर बात पर चलबै तो हम यहाँ के छोड़ दे। अहाँ के बात पर चलबै, नहीं करबै। ठीक छै, ठीक छै, जाओ। ऐसा हमारे अंगना घर कोई नहीं आना चाहिए। ये देखे रहिए यहाँ सब पवन सनहिया म्यूजिक यूट्यूब चैनल के द्वारा पारिवारिक कॉमेडी। अगर अहाँ सब चाहे छियै नया नया वीडियो देखे के लिए मिले तो अहाँ सब ई वीडियो के लाइक जरूर करबै, कमेंट भी करबै और शेयर भी करबै और चैनल के सब्सक्राइब जरूर करबै। धन्यवाद। धन्यवाद।